नमस्कार, टुटे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। क्लिनिक से भागल थुनवा के करीब 1 महीना के बाद नियंत्रण में ले लिए मुख्य प्रशंसा। इलाज के क्रम में प्रहरी के छैल के भागल थुनवा के करीब 1 महीना के बाद प्रहरी नियंत्रण में लेने अछि। मौतरी कारागार के थुनवा कृष्ण कुमार यादव चैत्र 24 गते रोगी भेलाक बाद इलाज के लेल हिनका जनकपुर आनल गेल समय चिकित्सक के क्लिनिक से ओ भागल छलनि। सोमदिन जलेसर नगरपालिका 3 स्थित भारतीय सीमावर्ती बस्ती मलिबारा में नुका छुपा कऽ चलि रहल समय यादव के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय मौतरी के प्रहरी उपरीक्षक प्रकाश मल्ल जानकारी देने छथि। जिला के लोहारपट्टी नगरपालिका 9 सुखा पिपरागढ़ी के स्थानीय बासिन्दा यादव महोत्तरी जिला अदालत के आदेश में पूर्व पक्ष के थुनवा के क्रम में महोत्तरी कारागार में छलनि। जनकपुरधाम उप महानगरपालिका 7 के 16 वर्षक अजय उर्फ अर्जुन शाह के 2079 साउन 23 गते अपहरण कऽ कऽ गर्दन दबा कऽ हत्या केने यादव ऊपर अभियोग रहल अछि। यादव ऊपर अपहरण तथा शरीर बंधक, कर्तव्य जान चोरी आ आपराधिक षड्यंत्र समेत के मुद्दा महोत्तरी जिला अदालत में विचाराधीन समेत रहल अछि। एहि मुद्दा में अदालत 2079 चैत्र 26 गते यादव के पूर्व पक्ष थुना में राखल लेल आदेश देने बाद ओ कारागार के थुनवा रहैत आयल छनि। भगौड़ा यादव के नियंत्रण में लेने बाद हिनका विरुद्ध थुनवा भागो भगाएको थप कसूर में कारागार एन 2079 बमोजिम कार्यवाही शुरू कयल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। एहि के लेल सोमदिने अदालत में हिनका उपस्थित कराबि कऽ म्याद थप करैत अनुसंधान सेहो कयल गेल प्रहरी उपरीक्षक मल्ल जानकारी देने छथि। धनुषा में टिप्पर के टक्कर से बालक के मृत्यु भेल अछि। काल्हिखन सपेला नगरपालिका 12 रघुनाथपुर में टिप्पर के टक्कर से 7 वर्षक रियांश कुमार दुनुवार के मृत्यु भेल अछि। प्रदेश 2 0 3 0 0 1 क 16 21 नंबर के टिप्पर में पिचैला से प्रियांश के घटनास्थले में मृत्यु भेल आ वएह ठामक राधिका कुमारी दुनुवार घायल भेल धनुषा प्रहरी नायब उपरीक्षक वेद प्रसाद गौतम जानकारी देने छनि। हिनकर अनुसार बालक के मृत्यु भेलाक बाद स्थानीय आक्रोशित भेल छलनि। आक्रोशित स्थानीय टक्कर देने टिपर में तोड़फोड़ आ आगजनी कर पहुँचलाक बाद अवस्था तनावग्रस्त समेत भेल छल। प्रहरी स्थिति नियंत्रण में लेबऽ लेल 1 राउंड हवाई फायर समेत केलनि तऽ टिपर के चालक अखनो फरार रहल अछि। स्थानीय टिपर चालक के नियंत्रण लेबऽ मृतक परिवार के क्षतिपूर्ति देबऽ लगायत के मांग रखैत प्रदर्शन केने छलनि। प्रहरी साँझ में दुनू पक्ष के प्रतिनिधि राय कऽ छलफल केलनि मुदा सहमति होबऽ नहि सकल अछि। वार्ता में सहमति नहि भेलाक बाद स्थानीय सब पुनः टिपर अगाडि जा कऽ प्रदर्शन केने छनि। टिपर के प्रहरी के जिम्मा लगाबऽ सब पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर में आनब, फरार चालक के नियंत्रण में लेबऽ आ क्षतिपूर्ति देबऽ एक चरण के सहमति भेलो पर मृतक परिवार के रिश्तेदार सब नहि माने प्रहरी के कहब सेहो रहल अछि। सिरहा में 14 वर्षक बचिया ऊपर बलात्कार कयल गेल अछि। बचिया के बलात्कार केने आरोप लागल युवक एखन फरार रहल प्रहरी जानकारी देलनि। सुखीपुर नगरपालिका के 35 वर्षक रियाज अंसारी किछु दिन पहिने स्थानीय 14 वर्षक बचिया के बलात्कार केने छनि। बचिया के अभिभावक अंसारी के नियंत्रण में लेबऽ लेल आ कार्यवाही करऽ लेल मांग करैत सोमदिन जिला प्रहरी कार्यालय सिरहा में उजूरी देने छनि। जिला प्रहरी कार्यालय सिरहा के सूचना अधिकारी रविन्द्र राज पांडे के अनुसार किछु दिन पहिने ओ बचिया के फुसला पनिया का बलात्कार केने कहैत पीड़ित पक्ष से उजूरी पड़ल जानकारी देलथि। 12 सँ उपनिर्वाचन में निर्वाचित जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव सांसद पद के शपथ लेने छथि। मंगल दिन सिंहदरबार में सभामुख देवराज घिमिरे पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण हिनका करौलनि। अहिना सभामुख घिमिरे यादव के प्रतिनिधि सभा सदस्य पद के लोगो समेत लगा देलथि। शपथ लेने बाद यादव देश के आगा बढ़ाबऽ के लेल सरकार के अस्तित्व आवश्यक रहल आ सरकार के पूर्ण कार्यकाल काज करऽ पड़त जिक्र केलनि। ओ जसपा सँ जल्दीए सरकार में प्रतिनिधि पठाबऽ जानकारी दैत मंत्रालय प्रमुख नहि रहल जिक्र केलनि। दल सब बीच राष्ट्रीय समझदारी बना कऽ देश के विकास आ समृद्धि के बाट दिस आगा बढ़ऽ पड़त हिनकर कहब सेहो रहल छल। ओ संसदीय समिति के क्रियाशील बना कऽ संसद के गतिशील बनाबऽ पड़त धारणा रखलथि। त्यो समिति नै संसदीय प्रणालीको फङ्सनल विङ हो, खास गरी भन्ने हो भन्दाखेरि त्यसलाई चाहिँ एक्टिभेट गरेर त्यसलाई निर्माण गर्ने, एक्टिभेट गर्ने र त्यसलाई जारी गर्न अगाडि बढाउनु पर्ने आवश्यक छ र धेरै विधेयकहरू परिरहेका छन्, धेरै विधेयक आउनुपर्ने छ। यी सब कार्यहरूलाई गतिशीलता दिन पर्दछ भन्ने कुरा छ। जहाँ सरकारको छ, सरकारको स्थायित्वको पक्षमा, सरकारले आफ्नो कार्यकाल पुरा गर्नुपर्छ भन्ने पक्षमा हामी छौँ र अस्थिरताले कसैको हित गर्दैन, लोकतन्त्रलाई कमजोर बनाउँछ र जनतामा वितृष्णा र एउटा चाहिँ के भन्दाखेरि जाग्ने स्थिति हुन्छ, त्यो गर्न दिनु। अब जानुपर्ने जानुहुन्छ, त्यसमा कुनै अन्यथा छैन। अब अब त सरकार एक होइन होइन के छ भने अब मेरा कुरा छोडिदिउँ, सरकारमा मन्त्रीहरू बाँकी रहेका फुलफिल चाँडै हुन्छन्। त्यो मन्त्रालय कसले कुन मन्त्रालय पाउँछ त्योभन्दा महत्त्वपूर्ण पाउँछ सरकारको स्थायित्व र सरकारको पर्फर्मेन्स हो मूल कुरा, महत्त्वपूर्ण कुरा हुन्। मन्त्रालय भन्ने कुरा महत्त्वपूर्ण होइन। होइन, समझदारी म त चाहन्छु के भन्दाखेरि अझ वृहत समझदारी बनोस्, सक्यो भने एउटा राष्ट्रिय समझदारी बनोस् र समझदारीका आधारमा मुलुकमा सरकारको स्थिरता, स्थायित्व र चाहिँ के छ भने आर्थिक विकास र समृद्धितर्फ मुलुक अगाडि बढोस्। त्यसले त स्थिरता हुन्छ। यदि अब भएन भने त दुर्भाग्य। अनि एउटा त्यसले गर्दाखेरि यदि मुलुकमा राजनीतिक अस्थिरता रहिरह्यो, सरकार 6-6 महिना, 2-2 महिना, 5-5 महिना बदलिरह्यो भने त्यसको असर कहाँ पर्छ? सिङ्गो देशको चाहिँ के छ भने आर्थिक विकासमा पर्छ, सिस्टममाथि असर पर्छ। यादव वैशाख 10 गते भेल उपनिर्वाचन में 12-2 से विजयी भेल छथि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल भारत में इलाज के क्रम में भेल खर्च अपने स्वयं देव घोषणा केने छथि। सरकारी ढुकुटी से राष्ट्रपति के इलाज कयल गेल संबंध में आलोचना भेलाक बाद राष्ट्रपति व्यक्तिगत खर्च में इलाज करेने घोषणा केलनि। इलाज के क्रम में कयल गेल संपूर्ण खर्च राष्ट्रपति स्वयं से देत प्रेस संयोजक लिखा कार्की जानी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। राष्ट्रपति पौडेल के स्वास्थ्य में समस्या अयलाक बाद त्रिभुवन विश्वविद्यालय शिक्षण अस्पताल होइत भारत के नया दिल्ली स्थित अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स में इलाज कयल गेल छल। राष्ट्रपति पौडेल 11 दिन इलाज कराए पर रवि दिन राति स्वदेश घुरल छनि। हिनकर इलाज में सरकारी से रकम खर्च होइत नहि हेत कहैत कांग्रेस महामंत्री गगन थापा समेत जोड़ देने छलनि। वर्षा में एक गोटे भारतीय नागरिक स्रोत नहि खुजल भारतीय रुपया सहित पकड़ायल छनि। वीरगंज महानगरपालिका 16 रजत जयंती चौक से स्रोत नहि खुजल 3,75,800 भारतीय रुपया सहित भारत घर रहल 39 वर्षक अमित कुमार सिंह के सोमदिन राति प्रहरी नियंत्रण में लेने छनि। प्रहरी चौकी इनरवा से खटल प्रहरी भारत के रक्सौल से पैदल आबि रहल हिनका जाँच केने क्रम में 2000 दर के 21 थान, 500 के दर से 644 थान आ 200 के दर से 33 थान, तहिना 100 के दर से 45 थान आ 50 थान के 14 थान नोट सहित नियंत्रण में लेल गेल छल। एहि संबंध में थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देलनि। नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली देश के आर्थिक अवस्था संकट में एलो पर सरकार गंभीर होबऽ नहीं सकल आरोप लगौने छथि। मंगल दिन काठमांडू में एमाले काठमांडू महानगर कमेटी आयोजना केने कार्यक्रम में ओली अर्थतंत्र में देखल गेल समस्या के कारण देश संकट में सरकार गंभीर होबऽ नहीं सकल आ भागवंडा में मस्त रहल जिक्र केलनि। ओ अर्थतंत्र के कारण देश ध्वस्त होबऽ अवस्था में पुगलो पर सत्ता बाहेक किछु देखब प्रवृत्ति हिनका समय नहीं रहल जिक्र केलनि। व्यापारी के प्रतिनिधि राखि कऽ कर के दर हेरफेर केने में एकाध व्यापारी अरबों कमेने मुदा देश घाटा में गेल हिनकर कहब रहल अछि। ओ आब के 1.5 वर्ष भीतर देश के अर्थतंत्र के सही रास्ता पर नहीं आनल गेल तऽ देश सफल अर्थात असफल राष्ट्र में परिणत होबक खतरा पैदा भेल जिक्र केलनि। ओली जल्दी सरकार संसद में आने लागल नीति तथा कार्यक्रम नकली कागज के खोजटो आ बहुमत के बल में पारित कर खोजि रहल तर्क समेत रखलनि। औद्योगिक क्षेत्र बर्बाद भएको छ, उद्योगहरू, औद्योगिक उत्पादन, म्यानुफ्याक्चरिङ बन्द प्रायको स्थितिमा समाप्त भइरहेको। त्यस्तै निर्माण व्यवसाय ध्वस्त भएको छ। अर्थतन्त्र सङ्कटमा छ, देश सङ्कटमा छ। यही सरकार भइरहने हो भने देश टाक पल्टिनु अनिवार्य छ। मैले सरकार छोडेपछि उहाँहरूको जस्तो तथाकथित नीति कार्यक्रम र जस्तो बजेट आयो त्यस बेला संसदमा मैले भने यसका लक्षण यस्ता देखिए है, यसले बर्बाद पार्ने छ। केही मान्छेले कमाउँदा आज पनि नेपालमा देश टाट पल्टिँदैछ, तर एउटा उद्योगपति जो सत्ता पक्षीय उद्योगपति छ उसको 40 अरब खुद नाफा एक वर्ष। एउटा व्यक्तिले 40 अरब थप कमायो, सम्पत्ति बढायो, 40 अरब एउटा व्यक्तिले। देशमा अहिले स्थानीय तहमा सम्पूरक अनुदान 50% भन्दा बढी पठाउन सक्दिनँ भनेर सरकारले नत्तो छोडिछ। अब उनीहरूले काम लगाइसकेका छ, ठेका लगाइसकेका छ, उपभोक्तालाई काम दिइसकेका छ, रड सिमेन्ट किनिसकेका छन्, इँटा बालुवा किनिसकेका छन्, मान्छेलाई श्रम लगाइसकेका छ, त्यसको भुक्तानी दिनुपर्ने। ओ देश के बर्बादी से बचेबाक काज नेकपा एमाले बाहेक केओ कर नहि सकत दावी सेहो केलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। भारत से पेट्रोलियम पदार्थ के दाम घट गया अछि। Indian oil corporation IOC Nepal oil निगम के पेट्रोलियम पदार्थ के घटल विवरण पठौलक अछि। निगम के अनुसार पेट्रोल लीटर में 4 रुपया 33 पैसा आ डीजल 4 रुपया 11 पैसा से घटल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में दाम घटलाक कारण आईओसी सेहो वएह अनुसार घटल दाम निगम के पठौलक अछि। डीजल पेट्रोल के दाम घटलो पर नेपाल में बिक्री मूल्य घटाबऽ संबंध में निगम अखन कोनो निर्णय नहि लेलक अछि। नेपाली बाजार में सोन आ चांदी के दाम आइ घटल अछि। सोम दिन के तुलना में मंगल दिन सोन चांदी के दाम घटल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। महासंघ के अनुसार मंगल दिन सोना प्रति तोला 200 रुपया से घटल अछि। जाहि अनुसार छापावार सोन के दाम प्रति तोला 1,08,800 रुपया आ तेजाबी सोन के दाम 1,08,300 रुपया निर्धारण कयल गेल महासंघ जानकारी देलक अछि। एहिसँ पहिने सोमदिन छापावार सोन के दाम 1,09,000 रुपया आ तेजाबी सोन के दाम 1,08,500 रुपया में कारोबार भेल छल। तहिना चांदी प्रति तोला 10 रुपया से घटि कऽ 1,405 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। सोमदिन चांदी प्रति तोला 1,415 रुपया में किन बेच भेल छल। टुडे समाचार में आप खेलकूद संबंधी समाचार। एसीसी प्रीमियर कप चैंपियन बनल अछि। मंगल दिन कीर्तिपुर स्थित रिवी मैदान में यूएई के 7 विकेट से पराजित करैत नेपाल चैंपियन बनल अछि। चैंपियन बनल संगे नेपाल एशिया कप में सेहो छनौट भेल अछि। आगामी सितंबर में होबय लागल एशिया कप में भारत आ पाकिस्तान संग समूह में नेपाल सेहो आब खेलत। यूएई उपाधि जीतऽ लेल देने 118 रन के लक्ष्य नेपाल 30.3 ओवर में 3 विकेट के क्षति में पूरा केने छल। नेपाल के जीत में गुलशन झा अर्धशतक प्रहार केलनि तऽ ओ not out 67 run जोड़ैत भीम सार्की not out में 36 रन सेहो जोड़लनि। दुनू बीच 4 विकेट के लेल 96 रन के साझेदारी समेत कयल गेल छल। एहिसँ पहिने नेपाल के दुनू ओपनर सहित कप्तान रोहित पौडेल आउट भेल छलथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।